हम एगो बहुत सामान्य घर से आयल व्यक्ति छी, एकदम सामान्य घर से, जे कहबी कि एकदम हम चंदा लऽ के पढ़ल व्यक्ति से सेहो छी। हम सब नेकपा एमाले के एगो सिपाही छी। नेकपा एमाले हमरा सबके जहाँ जहाँ खटबै छै ओही हमसब खटै छी। नेकपा एमाले के खास कऽ कऽ बहुत लोक ई कहै छै कि मधेश विरोधी छै। हमर सबके जाति कहबी तऽ नेकपा एमाले छै, हमर सबके गोत्र कहबी तऽ सूर्य छाप छै। एकदम मित्रवत प्रतिस्पर्धा कऽ के एगो साथी हमर सबके कम से कम जिलाके कमा लेलखिन हेँ। जे प्रधानमंत्री रहथिन 3.5 वर्ष के पी शर्मा ओली, ओ 3.5 वर्षमे हमरा लगै कि जते मधेशमे अगर ओ बजट देलखिन, जते मधेशके साथी सबके ओ नेतृत्व तहमे या मंत्रीमे ओ अनलखिन, हमरा नहि लागि रहल है कि ओहन मधेशमे कहियो उलटफेर भेल रहै। नमस्कार, हार्दिक स्वागत आ अभिवादन दर्शक महानुभाव। आजुक बातचीत के लेल हमसब जाहि पाहुनके बजेने छी, निश्चित रूपसँ बहुत गोटे हुनका चिन्हित होबनि आ जे नहियो चिन्हित होबनि तऽ आइके बाद हमरा अपना विश्वास है कि अहाँ सब हुनका कनि बढ़िआँसँ बुझबनि। एकटा युवा राजनीतिक जे बहुत माने राजनीतिमे एके बेर ऊपर अहिना केओ नहि चलि अबै छै। कतेक हंटर, कतेक धोखा, कतेक सपोर्टो, एहि सबके बाद ओ एहि स्तर पर आयल छथि आ बड़ा स्पिरिटवला युवा छथि। हम तऽ व्यक्तिगत रूपसँ हुनका केन्द्रमे चिन्हलियनि आ आइ जिलामे हमसब बात कऽ रहल छी। हमर सबके पाहुन छथि शिवचंद्र सिंह श्रमजीवी। आउ, आजुक बातचीत हमसब शुरू करै छी। शिवचंद्र जी, हार्दिक स्वागत है कार्यक्रममे। धन्यवाद। की हाल चाल है? जी, एकदम बढ़िया छै। एकदम बढ़िया छै ने? जी। राजनीति करऽवला सबके लेल तऽ प्रायः कहै छै कोनो निर्वाचन एकटा विवाहोत्सव होइ छै, तऽ तुरत्ते ओहि उत्सवसँ आयल छियै। आ ओना हमर अपन बुझाइए कि राजनीतिमे या कोनो मतदानमे हारे केओ नहि, एक आदमी चुनाइ छै डेमोक्रेसीमे। बहुत आदमी कहै छै हारिए, माने ओकरा हारलो कहै छै, अच्छा फल्लाँ हारि गेलै। हमरा बुझाइए कि चुनाइ छै मात्रे। तऽ हम बातके उठान करब अखने कनिके दिन पहिने महोत्तरीमे एमालेके जिला अधिवेशन भेल छलैए। ओहिमे एमाले महोत्तरीके अध्यक्षके लेल प्रतिस्पर्धी अहूँ छलियै, जे अहाँ नहि चुना सकलियै या आम लोकमे कही तऽ अहाँ विजयी नहि होबऽ सकलियै। केहन रहलै सामान्य एकरा कोन रूपसँ अधिवेशन जे भेलै तेकरा कोन रूपसँ अहाँ लेलियै? जी, अपने एकदम सही बात राखल गेलैए कि हमरा सबके नेकपा एमाले महोत्तरीके ई छठो अधिवेशनके लेल हमरा सबके 13 वर्षके जे छै एगो तपस्ये भऽ गेल छलैए कि आब आब होतै, आब होतै। हमरा लगैए 13 वर्षमे कमसँ कम 30 बाजी अधिवेशनके डेट तोकलै, लेकिन ओ डेट सम्भव नहि हो सकलै। लेकिन इनकी दारी सभे आदमी मिलके हमसब लगली कि नहि, जिला जे छै एगो टीका प्रथा से जे जिला जे चलि रहल छै, ओ टीका प्रथाके अन्त कऽ के एगो एकदम जे छै जे अधिवेशन से ही नेतृत्व चुनल जाय और उ नेतृत्व कम से कम महोत्तरी के है ने एगो एकदम के छै ने पार्टी के विचारधारा में लायल जाय। और जैसे पार्टी के अब आए वाला समय में सब जगह एमाले में भऽ गेल छै, लेकिन एहिमे खाली एगो मात्र संयोजक बहुत साल से एहिमे जे छै काम करै छलियै, ताहि लऽ के आब एगो ई होबे करै छै कि पार्टीमे अपने कहल गेलियै कि अधिवेशनमे कोइ एके आदमी चुनाके अबै छै। तऽ जी रियलमे कैलाकि ई लोकतांत्रिक विधि छै है ने कि एके आदमी अयबे करै छै, लेकिन ओहिमे इहे छै कि सभे आदमीके सब कार्यकर्ताके भावना रहै छै जुड़ल ओहिमे है ने। ई बहुत हमरा सबके लेल एगो खुशीके बात छै, हर्षके बात छै कि हमरा सबके लोकतांत्रिक अभ्यास भेलै पार्टीमे और एकदम बढ़िया नेतृत्व चयन भेलैए। आ ओ नेतृत्व अब जिलाके जे कार्यकाल छै हमरा सबके 3 वर्ष, ओ कार्यकाल हुनकर सफल होइके सेहो हम हुनका कामना करबै कि बढ़िआँसँ चलेथिन और हुनका हमहूँ सब सहयोग करबै। जहाँ हमरा सबके सहयोग माँगथिन ओहिमे हमसब सहयोग करबै। एतऽ एकटा करीब बेसी चर्चा की छलैए, जेना खास कऽ कऽ महोत्तरीके बात जे करियै तऽ महोत्तरीमे कोनो पार्टीमे कनि पुराने लोक सबके, बुढ़बे नेता सबके हाली मुहाली छलैए। लेकिन एहि एमाले अधिवेशनमे ई देखल गेलै कि युवे नेतृत्व केओ जिततै तऽ युवे जिततै। नहि, ई एकटा कनि भेलैए। दोसर जेना एकटा बात केलियै कि पहिने छलैए टीका प्रथासँ, एतऽ छलै 13 वर्षके बाद अधिवेशन भेलैए। बहुत लोग इहो कहैत भेटला कि ई चुनावी टीका प्रथा एमाले महोत्तरीमे भेलैए। एकरा कोन रूपसँ बुझबै अहाँ, जे लोक जे कहै छै कि जेना भेलै तऽ चुनावे, लेकिन एतऽ कोनो नेताके टीका लगायल उम्मीदवार गेलैए, उम्मीदवार अपने नहि छलैए, एकरा कोन रूपसँ अहाँ कहबै? नहि, ओहन नहि होइ छै। सबके सब अपन अपन राजनीति पृष्ठभूमि लऽ के अबै छै, सबके अपन अपन राजनीति छै। जेना हमर जे प्रतिस्पर्धी छलथिन हुनकरो अपन राजनीति छै, ओहो मतलब एगो कहै छै ने अपन छथिन युवे है ने। हमसब सोचो रही हमरा सबके कि युवे आबे, कैले महोत्तरीमे लीडरशिपमे खास करके नेकपा एमालेमे अभी देखबै तऽ युवे सबके हाली मोहाली छै। अभी अगर नेकपा एमाले के 77 जिलामे अगर देखल जाय तऽ महोत्तरीएमे बहुत साथी सबके विश्लेषण रहे कि महोत्तरीमे जे आबैवला नेतृत्व देख रहल छी कि एक पर एक युवा सबके लीडरशिप छै, लेकिन ओहिमे 2 आदमी हमसब एलियै और एकदम कहै छै एकदम मित्रवत प्रतिस्पर्धा कऽ के एगो साथी हमर सबके कमसँ कम जिलाके कमा लेलखिन हेँ। ताहि लऽ के ओहन टीकावला तऽ बात नहि छै। नहि, जेना टीकावला कोन रूपमे उम्मीदवार 2टा रहै, शिवचंद्र सिंह श्रमजीवी आ बलिराम यादव। तऽ एहि दुनूसँ बेसी चर्चा होइ कि एगो एहि पक्षके उम्मीदवार आ एगो एहि पक्षके उम्मीदवार, तऽ हम ओहि सन्दर्भमे कहलियै आम चर्चा जे रहै। जी, आ ई स्वाभाविक छै, ई अहाँके ई स्वाभाविक भऽ जाइ छै, कार्यकर्ता लेवलमे भी बातके चर्चा रहै, लेकिन की छै ओहिके ओहन लऽ के कैलाकि कोनो ने कोनो पक्ष तऽ पकड़े पड़लै ने। अगर मानि चलू कि उम्मीदवारे होती जिलाके तऽ एगो ने एगो पक्ष से तऽ आबे पड़लै है ने। आब जे पक्ष से नहि एलै उम्मीदवार ओ दर्तो नहि करबलकै, उम्मीदवारी दर्ता नहि करबलकै। तेसरो पक्षके चर्चा बहुत ज़्यादा रहै लेकिन नहि दर्ता कराबे सकलकै, तऽ ई स्वाभाविक भऽ जाइ छै। हम फेर वही टीकेवला बात पर आयब कि ओथी अब हमहूँ सब तऽ देखलियै जिला भरि चर्चा रहै, पूरा जिलाके आँखि रहै, तऽ ई बात रहै कि हौ उम्मीदवार तऽ 2 गो छै, एगो शिवचंद्र एगो बलिराम। उम्मीदवारमे देखबहो तऽ शिवचंद्र बढ़िआँ, माने जिलाके लेल जीतऽके ओ चाही, पार्टीके लेल जीतऽके ओ चाही, लेकिन आदमी भऽ गेलै माने ओकर पक्ष जे छै से कमजोर पक्षवलाके आदमी भऽ गेलै आ ओम्हर बेसी वोट भऽ गेलै। हम ताहि पक्षमे सेहो कहलहुँ। नहि, ओहन नहि छै। मेन छै कि ई कहै छै जे हमरा सबके पार्टीके अधिवेशनमे ई डेलीगेट जे अबै छै वार्ड वार्डसँ चुनाके, हुनकरे सबके जे जे फैसला होइ छै ओकरे हमर सबके अन्तिम फैसला होइ छै। तऽ डेलीगेट हुनका पक्षमे गेलै, ताहि लऽ के ओ ओहिमे सब आदमीके बराबरे बराबरे बात छै। एहन नहि छै कि मतलब कोइ बौद्धिकमे अगाडि होतै या कोइ मतलब जे छै अन्य चीजमे अगाडि होतै, ओहन नहि छै। नहि, माने उम्मीदवार एक दिस आ कोनो पक्षके मतदान एक दिस भेलै, तेहन बात। हाँ, एकरा स्वीकार करबै अहाँ? हाँ, ओ चीज भऽ सकैए, ओ चीज छै। हमरो बहुत साथी सबके हमहूँ देखी तऽ सब आदमी कहै कि नहि शिवचंद्र बहुत बढ़िआँ छै वाला बात, लेकिन आब ओ तऽ कहै छै ने ई तऽ हमसब अगाडि आब एहि अधिवेशनसँ आब अगाडि हमसब बढ़ि गेल छी। आब अधिवेशनमे एकदम बढ़िआँ नेतृत्व रहलै, ओ नेतृत्वके हमसब जिम्मा लगाके आब हमसब पूरा सङ्गठनमे अगाडि बढ़ि गेल छी। आब सङ्गठन बनाबैके फेर आब हमसब तऽ अपन बात नहि राखि सकै छी जे आम लोक छै तकरे। अहाँ बाहुल जकर छै बेसी संख्यावला जातिके रहितै तऽ कहाँ अहाँ जीत जैती, तेहन चर्चा रहै, अहाँके सेहो बुझायल? हाँ, कहीं कहीं ई बातके तऽ मनमे सब आदमीके रहै है ने कि शायद शिवचंद्र के है ने छै जाति कम होतै, ताहि लऽ के ई चीज रहै कि साथी सबके बीचमे रहै ई बातके, लेकिन ओहो नहि छै। पार्टीके आंतरिक प्रतिस्पर्धामे है ने ई चीजके ओते भी तुल नहि देलासँ भी होतै, कैलाकि जाति पातिके आब राजनीति नहि होइ छै। जाति पातिके राजनीतिसँ कुछो नहि होइवला छै, सबसँ बड़का छै विचारके राजनीति छै। माने जाति पातिके राजनीतिसँ कथू नहि होइवला छै से तऽ सर्व सत्य छै, बड़का ध्रुव सत्य छै। लेकिन फेर एतऽ आब अहीं एखन कहि रहल छियै कि वास्तवमे जाति पातिके नहि होइ छै राजनीति, नहि होबऽके चाही, लेकिन चुनावमे तऽ से भेलैए, ओकरा कतबो नकारबै तऽ ओकरा नहि अथी नकारल जा सकै। नहि छै, ई चीज सब छै, लेकिन फिर भी जाति पाति से ऊपर उठि के राजनीति आब हो, आब उठऽ के चाही, उठि के राजनीति करे चाही। कैलाकि ठीक छै, आब तऽ के छै जे छै कार्यकाल से मालूम पड़तै कि मतलब है ने, नहि से वाला बात। लेकिन जाति पाति के बीच में हमरा सबके नहि लाबे चाही, कैलाकि हमसब एगो, हमर सबके एके गो बुझै छियै कि हमर सबके जाति कहबी तऽ नेकपा एमाले छै, हमर सबके गोत्र कहबी तऽ सूर्य छाप छै, बस एही हिसाबसँ हमसब चलै छी, बाद बाँकी अन्य चीजमे हमसब नहि जाय चाहै छी। ठीक, आब कनि हम अहाँके व्यक्तिगत बारेमे हम कनि बात करऽ चाहब कि अहाँके राजनीतिक यात्राके सन्दर्भमे कनि संक्षेपमे कहियौ तऽ मने कहियासँ अहाँ राजनीतिमे एलियै आ केना केना के अखन तकके यात्रा भेलै? जी, ओना कहबी तऽ पर्सनलो ओहिमे कुछ हम जोड़ि देब प्लीज। है ने। हम एगो बहुत सामान्य घर से आयल व्यक्ति छी, एकदम सामान्य घर से, जे कहबी कि एकदम हम चन्दा लऽ के पढ़ल व्यक्ति सेहो छी हम। कैलाकि ओहन हमर सबके घरके ओहन अवस्था नहि रहै कि हमरा मतलब पढ़ाबे सके, तेहन अवस्था हमरा घरके नहि रहै। तऽ ताहि लऽ के हम के छै लगभग 9 में हम पढ़ैत रही, 52 सालमे, ओहि समयमे हम के छै हमर सबके नेकपा एमाले के हम ओहि समयमे सदस्यता लेले रही। ओ सदस्यता लेले अनेरा सोबीके? अनेरा सोबीके सदस्यता लेले रही। ओ सदस्यता हमरा देले रहथिन अपने के जे अभी स्वर्गीय भऽ गेल छथिन के छै झाजी, जीवेंद्र झाजी। नहि, अहाँके के छै अहाँके यहाँ के छलथिन, बलबा के? नहि, अहाँके अनकार के छलथिन ने, जयकिशोर झा, जयकिशोर झा जी, है ने, वही हमरा सदस्यता देले रहथिन। ओहि समयमे बहुत चर्चित नेतामे रहथिन और हमसब बहुते हुनका से हमसब प्रभावित होइ कि नहि रियलमे हमरा सबके ओहने बनैके छै, तेहन हुनकर भाषण भी देखी तऽ बहुत बढ़िआँ लागे। लेकिन बादमे किसी ने आर्थिक अवस्थाके कारण से हमसब हम व्यक्तिगत रूपमे किसी पार्टी से तऽ जुड़ल तऽ रही, लेकिन हमसब अपन पढ़ाइ लिखाइ सेहो करैके रहै। 10 क्लास पास केलाके बादमे काठमाण्डू गेली, गेलाके बादमे एगो संघर्षमय जीवन भेल, ओहोमे अपन के छै आर्थिकमे सेहो किनका चाही, राजनीति करैके लेल भी आर्थिक तऽ चाही, ओहि अनुसार फेर पढ़ाइयो चाही, ओहि अनुसार से हम मास्टर भी केली। मास्टर केलाके बादमे जॉब केली, जॉब केलाके बादमे भी एमाले से हम एकदम जुड़ल रही। लेकिन फेनो हमरा के छै काठमाण्डूमे भी हमरा सबके के छै महोत्तरी काठमाण्डू सम्पर्क मंच छै, जे काठमाण्डूमे रहैवाला साथी सबके भी जोड़ैके लेल पार्टी एगो बना देले छै संगठन, ओहि संगठन से हम जुड़ली। फेनो ओहि संगठनमे जुड़लाके बादमे ओकर ओहिमे भी एकदम सक्रिय भऽ के राजनीति केली और ओहि जमसँ राजनीतिके एगो जे होइ छै ने कि फेनो हमर शुरुआत भेल, नया शुरुआत। ताहिसँ फेनो युवा संघमे जुड़ली, युवा संघमे फेनो विभागमे एली, विभागसँ फेनो केन्द्रीय सदस्य भेली, केन्द्रीय सदस्य भेलाके बादमे फेनो के छै बहुत दिन तक केन्द्रीय सदस्य रहली। फेनो पार्टी एकीकरण भेलै, ओहि समय भी के छै माओवादी और नेकपा एमाले एकीकरण भेलै, ओहि समय भी हम केन्द्रीय सदस्य रही। फेनो ओहिके बादमे पार्टी फेनो विभाजित भेलै, नेकपा भेलाके बादमे फेनो हमसब फेनो एमाले पुनः अपने जगहमे चलि एली। फेनो ओहिके बादमे फेनो हम के छै युवा संघ के केन्द्रीय सचिव भेली, हम प्रदेशके अध्यक्ष सेहो भेली। ताहिके बादमे फेनो पार्टीके प्रदेश कमिटी सदस्य सेहो हम एगो युवाके नाता प्रदेश कमिटी सदस्य भेली। ताहिके बाद फेनो एम के दाइरीके फेनो प्रदेश अधिवेशनमे हम डेलीगेट तऽ नहि रही, हम साथी सबके पठेली, कैलाकि हमर सोच रहै कि हम एही जमे जिलामे ही हम राजनीति करब और जिलाके ही अगाडि बढ़ायब, से हमर सोच रहै। हम सब नेता सब जोड़े छलफलमे भी रही, तऽ नेता सब सब आदमी कहलखिन कि नहि तोहर आवश्यकता है जिलामे, ताहि हिसाबसँ हम जिलेमे रहली, हम ओहिके डेलीगेट नहि गेली। लेकिन फेनो बादमे के छै ओहि जम हम देखली ओहि जमके माहौल, प्रदेश अधिवेशनके माहौल कि एक दू चारि गो साथी सब मात्रे मनोनीत भेलै, ओहिमे हमरो फेनो मनोनीत कयल गेलै। नेता सबके नहि शिवचंद्र मनोनीत के छै डेलीगेट होइ पड़लै, ताहि लऽ के हमरा फेनो हॉलेसँ मनोनीत कयल गेलै। ओहि जमसँ मनोनीत भेलाके बाद फेनो अहाँके हम लेकिन फिर भी प्रदेश कमिटीमे नहि जाके फेनो जिलेके राजनीतिमे फेनो जिलेमे फेनो फड़कली और अभी जिलाके अध्यक्षके उम्मीदवार सेहो छलैए। तऽ आब सलाहकार भऽ गेली? आब सलाहकार छी, आब पार्टीके एगो सदस्य भी छी और सलाहकार, अगर सलाहकारके रूपमे अगर पार्टी माने तऽ सलाहकार छी, नहि तऽ पार्टीके सदस्यके रूपमे छी। जेना बेसी समय केन्द्रमे बितलै अहाँके? जी, केन्द्रीय राजनीतिमे। ओना बहुत पर्सनली रूपसँ महोत्तरीके बहुत नेता सँ बातचीतोके सन्दर्भमे हमरा कि अच्छा फल्लाँ नेतासँ चलऽके छै तऽ नहि नहि शिवचंद्रके तोरा पकड़ऽ पड़तौ, माने एगो जरिए के रूपमे अहाँके जे सम्पर्क रहै तकर लाभ एतऽके लीडर सबके सेहो भेटलै, विभिन्न नेता सबके लग अपन काज कराबऽमे, अपन बात राखऽमे। जिलामे अहाँके जेना जिला अधिवेशनके जे परिणाम एलै तऽ ओहिमे ई अहाँके बुझाइए कि जिलामे जते समय अहाँके देबऽके चाहै छलैए ओतऽ ओते जे नहि देने रही ओकरो परिणाम छै? नहि, ओहन तऽ हमरा नहि लागल, कैलाकि जिलामे एगो युवामे पॉपुलरे छलैए जे हमर प्रतिस्पर्धी रहै, हुनको से भी है ने, कैलाकि ओहि अनुसारसँ पॉपुलरेके रूपमे रहै, ओहिसँ भी फरक नहि पड़लै। अब एहिमे कुछ टेक्निकल भऽ सकैए एहिमे है ने, कुछ साथी सब ओहू चीजके होतै अथी केले कि शिवचंद्र काठमाण्डूमे चलतै, लेकिन शिवचंद्र काठमाण्डूमे भी रहै तऽ पार्टीके ही सेवामे 24 घंटा रहै, कैलाकि अगर केकरो भी कोनो जगह रङ्गके अगर समस्या पड़ै तऽ ओहिमे शिवचंद्र काठमाण्डूमे सबसँ अगाडि शिवचंद्र है ने तैयारी रहै। और अहू जमा अगर हम काठमाण्डूमे रही तैयो अपने सबके बुझल होतै कि एहिसँ पहिले अहाँके जे 2079 हमरा सबके संघीय और प्रदेशके चुनाव छलैए, ओहिमे भी किछु जिलामे इहे जिलासँ हमरा जे है ने सब आदमी हमरा सबके महोत्तरी 3 के ख से हमरा सेहो प्रस्तावित उम्मीदवार से प्रस्ताव केले रहथिन कि नहि अहाँ उम्मीदवार अथी करब, ओहिमे भी जिलेके साथी सबके योगदान रहै। ताहि लऽ के ओहन भी नहि छै कि मतलब हम एहिजमसँ जुड़ल नहि छलियै, अगर जुड़ल नहि रहिती तऽ हमरा 3 ख के उम्मीदवार केना हमरा एहिजमसँ प्रस्ताव करथिन, से वाला बात। एकदम। अच्छा, आब कनि अबै छी विद्यार्थी कालसँ राजनीति शुरू कयली 9 क्लाससँ, 9 क्लाससँ एतऽ तकके यात्रामे अपनो पार्टीके आ आरो आरो पार्टीके युवा सबसँ सेहो आरो सब तबकाके नेता सबसँ अहाँके सम्पर्क भेलै। जे देख रहल छियै, जे अहाँ पढ़ने छियै, जे अहाँ बुझने छियै, राजनीति की छै? तऽ राजनीति नितान्त कवि तऽ सेवा छै। अभी देख रहल छी कि अगर ओकरा मान चलू सेवाके रूपमे राजनीतिके लऽ के जाय उहे छै सब आदमीके सोच, लेकिन कुछ साथी सबके देख रहल छियै या कुछ पार्टीके नेता सबके या हमरो सबके पार्टीके नेता सब कुछ छथिन जे मतलब ओकरा जे कहै छै ने लीडरशिप नहि भऽ के एगो व्यवसायिक डीलरशिपके हिसाबसँ यूज कऽ रहल छै, ओ एकदम गलत छै। ओकर राजनीतिके सेवाके रूपमे ही लऽ के जाय चाही है ने, कैलाकि और सेवा ही होइ चाही राजनीति। अगर सेवा नहि करबै तऽ मानि चलू कि आइ जे उत्थानके लेल आइ मानि चलू कि गरीब सर्वहारा वर्ग लगायत श्रमजीवी मजदूर ई सबके उत्थानके लेल ही तऽ लोक राजनीतिमे लागल छै ने। पहिलेके भी आइ देखियौ आइ प्रजातंत्र दिवस भी छै, हुनकरे सबके जे छै उत्थानके लेल ही तऽ आइ ओते जे छै बहुत साथी सब शहीद भेलै, तऽ ओहिके आइ दिन आइ प्रजातंत्र दिवसके दिन आइ जे छै कहै छै ने प्रजातंत्रके दिवसके लोक मनबै छै। ताहि लऽ के रियलमे कभी तऽ राजनीति सेवा है, ओ सेवाके हिसाबसँ राजनीतिमे लागै चाही आदमीके। जेना एगो बात अबै छै ने कि पुरना पुस्ता आ नयका पुस्ता कि नहि, प्रायः सबठाम देखै छियै या कोनो गाँवमे जे बात होत ने तऽ अपन गाँव कथला बिगड़ल हो तऽ ई फलना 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 जे 5-6 गो बुढ़वा जाबे तक नहि मरतौ ताबे तक अपन गाँव बिगड़ले रहतौ। लेकिन व्यवहारमे तऽ किछु एहन एहन युवा सबके सेहो देखल गेलैए जे भ्रष्टाचारमे होइ चाहे अनियमिततामे होइ ओहि बुढ़वाके कान काटऽवला। ई एकरा केना केना कऽ कऽ रिफॉर्म कयल जा सकैए? भ्रष्टाचार एगो कभी ने शब्दे बहुत गलत छै और बहुत साथी सब भऽ सकैए कि कुछ कहै छै ने जल्दी कहीं आर्थिक रूपमे सबल होइके लेल गलत बाटो चुनि लै छै, वही भ्रष्टाचार। लेकिन आबके जे युवा सब जे छै ओ सब मीडियासँ जुड़ल छै, सब अभी आधुनिक युगसँ जुड़ि गेलै, सबके मोबाइलमे जे छै अभी सबके स्मार्टफोन छै हाथमे, सब बुझि गेलै कि नहि रियलमे जे गलत है ओकरा तुरन्त लोक गलत कऽ के अभी देखित होबै अपनेके, अपने तऽ कहै छै देशके चारू खम्भा छै ओहिमे से एगो खम्भा अपनहु छियै जे देशके जे छै हरेक समयमे है ने कोनो भी गलत होइ छै तऽ अपने सब ओहिके इन्फॉर्म करै छै। लेकिन ओहिके साथ साथे अभीके युवा सब जे छै सेहो अपने के हिसाब से, यानी कि कभी तऽ अभी मीडिया या पत्रकार के हिसाब से भी काम करै छै। एकदम। जहाँ गलत देखलक तहाँ ओकर वीडियो बनेलक आ ओकर प्रचार में लागि गेल कि नहि ई चीज जे है ने गलत है, ई चीज कैलाकि ओकर युवा मतलब एकदम कहै छै ने स्वच्छ मानसिकता, स्वच्छ एकदम, ओकरा सबके कोनो अथी नहि छै, ओ सब अगाडि बढ़तै तऽ हमरा लगैए कि एही हिसाबसँ अगाडि बढ़तै। आ पुराना पुस्ता जे छै, हँ कहीं ने कहीं ई छै कि हुनका सबके लागल होतै है ने कि हँ विगतमे कहीं अथी, लेकिन फिर भी देखै छी पुराना पुस्ता सबके ठीके ठीक मे हम देख रहल छी, ओहन अथी तऽ नहि देख रहल छी, लेकिन कोइ कोइ तऽ देखबे करै छै कि अपना सबके धानोमे बागर होइ छै, ओहने ओहने तऽ कहीं कहीं तऽ निकलिए जाइ छै, लेकिन ओहन चीज सबके सतर्क करैके लेल तऽ है ने अभीके युवा पुस्ता एकदम जागृत छै। हँ, सिटीजन जर्नलिज्म शुरू छै। जी जी। नहि, नागरिक पत्रकारिता हरेक जकरा हाथमे डिवाइस छै, मोबाइल छै, ओ एकदम पत्रकार छै। जी। मिशन 84 के बात छलै कनि, अहाँके अध्यक्ष के पी शर्मा ओली जी सेहो मिशन 84 के बात कऽ रहल छथिन। अहाँ महोत्तरीके राजनीतिमे विशुद्ध कऽ कऽ, ओना तऽ पूरा देशेके राजनीतिमे छियै, लेकिन महोत्तरीके राजनीतिमे आबि कऽ केन्द्रित होबऽ लगल लिअ, महोत्तरीमे अहाँके पार्टीके की अवस्था है? महोत्तरीमे हमर सबके पार्टीके अवस्था बहुत नीक छै। जेना 54 सालमे रहै ओहन अवस्था तऽ नहि छै। 54 सालमे महोत्तरीके अधिकांश पालिका जे छै अहाँके ओहि समय तऽ गाविसँ रहै, पालिका तऽ एगो खाली जलेश्वर नगरपालिका मात्रै रहै, लेकिन अधिकांश गाविसँ नेकपा एमाले जीतल रहै, ताहिके फलस्वरूप जिला सभापति भी नेकपा एमालेके रहै। और के छै लगे कि महोत्तरीमे नेकपा एमालेके दबदबा छै, उहे फेनो फरकि रहल छै। बीचमे अपने के छै के छै नेकपा एमालेके दबाबैके लेल कहबै या नेकपा एमालेके जे जनमत रहै, नेकपा एमालेके जे कार्यकर्ता छै ओकरा सबके मनोबल गिराबैके लेल अहाँके बीचमे ई के छै मधेश आन्दोलन एगो अलै, ओहिमे नेकपा एमालेके बहुत कार्यकर्ता सबके मनोबल तोड़लकै, लेकिन फिर भी हुनका सबके चाहलकै कि ओकरा सबके कहीं मतलब के छै ने एहिजमसँ विस्थापिते कऽ दी, लेकिन ओहन नहि हो सकलै। आब धीरे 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 सब कार्यकर्ता सब फेनो नेकपा एमाले से फेनो जुड़िके फेनो नेकपा एमाले बनाबे लागि गेलै। ताहिके फलस्वरूप अभी देख लियौ अपनेके हमसब 79 स्थानीय तहमे तऽ एकेगो पालिका जितली, लेकिन फिर भी आइ के छै हमरा सबके जिला समन्वय समितिमे भी उ प्रमुख नेकपा एमाले के ही छै। ओहने अहाँके के छै प्रदेश सभा और प्रतिनिधि सभाके देखबै तऽ अहाँके 1 नम्बर क्षेत्रके हमसब सङ्घीय सांसद जीतल छी, प्रदेश सांसद जीतल छी एगो, ताहिके बादमे अहाँके 4 के क के हमसब प्रदेश सांसद जीतल छी। और नेकपा एमाले से अहाँ देखबै तऽ आइ के छै ई प्रदेशके ही आइ संसदीय दलके नेता भी महोत्तरीये से छै। तऽ इहो कारण से नेकपा एमाले आब आबे समयमे हमरा लगै कि मिशन 84 और के छै नेकपा एमाले में होतै महोत्तरीमे, हमरा सेहो आशा छै। दोसरमे एगो की छै कि अभी जे अपने अधिवेशनमे ही देखलियै कते हौसलाके साथमे उमङ्गके साथमे नेकपा एमाले के जे कार्यकर्ता सब आइ जे मतलब के छै अधिवेशनमे सहभागी भेलैए, और के छै हमरा लागि रहल है कि ई नेतृत्व अगाडि जाके मिशन 84 और हमहूँ सब जेहने सब आदमी मिलके मिशन 84 हमसब जे हमरा सबके अध्यक्ष सोचले छथिन कि मिशन 84 यानी कि नेकपा एमाले के केन्द्रमे सरकार, नेकपा एमाले के प्रदेशमे सरकार, नेकपा एमाले के पालिका जते भी पालिका सब छै ओहि सबमे नेकपा एमाले के सरकार, हमसब मिशन 84 सफल हो गए। जिलामे जे नया नेतृत्व एलैए, जँ ओ नहि चुनितथिन तऽ अहाँ चुनितियै, 2 आदमीसँ एकेगो चुनितियै। आब नया नेतृत्व कोन ढङ्गसँ महोत्तरीमे काज करै से अहाँके बुझाइए, कोन ढङ्गसँ काज करऽके चाही? नया नेतृत्व आब हुनकर ओहिमे अहाँके भूमिका सेहो की रहतै? जी, नया नेतृत्वके काज आब सबके मिलाके लऽ जाय पड़लै, कैलाकि जभिए कहीं ने कहीं चुनाव भऽ जाइ छै तऽ कभी तऽ ओ ओते कभी तऽ बढ़िआँ चीज होइ छै से वला बात नहि होइ छै। सब सहमतिसँ एगो चयन होइ छै से, और एगो लोकतांत्रिक विधि तऽ सबसँ अन्तिम विधि होइ छै ओ से, तऽ ई लोकतांत्रिक विधिके एगो अभ्यास भेलै महोत्तरीमे, और अभ्यास भेलाके बादमे एक पक्ष अलै, एक पक्ष जे छै एकदम कहै छै ने अभी नेतृत्व तहसँ साइड भऽ गेलै। ताहि लऽ कऽ नया नेतृत्वके सेहो हम हुनका आग्रह करबै कि जे पक्ष साइड छै हुनकरो साथमे लऽ के चलू, और दोसरमे ओहि पक्षके साथमे शत्रुतापूर्वक व्यवहार नहि करू, कैलाकि पार्टी बनाबैके छै, हमसब सब आदमी पार्टीके कार्यकर्ता छी, पार्टीके नेता छी, ताहि लऽ के अगर पार्टी बनाबैके छै तऽ अपनेके हरेक नेकपा एमाले के जे टोलमे कार्यकर्ता होइ, गाँवमे कार्यकर्ता होइ या के छै नगर और जिला लेवलके कार्यकर्ता हो, सबके अगर एक साथे जोड़िके अगर चलबै तऽ हमसब जे छै एकदम सफल होबै। दोसरमे हुनका इहे हमर सुझावो छै। दोसरमे नया जे नेतृत्व आयल छै हुनका तऽ एकदम हुनका हम जहाँ हमरा अगर ओ खोजथिन, जहाँ हमरा सलाहके हुनका अगर लगतै कि नहि शिवचंद्र कॉमेडीके सलाहके जरूरी छै, ओहि एकदम उनका सलाह देबैके लेल। और जहाँ हमरा कहथिन कि ओहि जगह हमरा खटेथिन कि मतलब एहिमे अहाँके एहि फील्डमे जाय पड़त, एहि जगह अहाँके पार्टी बनाबै जाय पड़त, एहि जगह संगठन मजबूत करैके लेल जाय पड़त, ओहि जगह एकदम हम 24 घंटा हाजिर रहबै। जेना आब कनि बात करब, राजनीति तऽ कहलियै कि सेवाके लेल छै, जेना मूलभूत रूपमे अखन अब समाजेके ऊपर लाबऽके काज छै, देशके ऊपर लाबऽके काज छै, तऽ किछु समस्या सब जे नहि एहि समस्या पर हंट करही पड़तै, से किछु समस्या सब अहाँके फाइंडिंग की भेलै? जी छै अहाँके किछु मूलभूत रूपसँ अभी अपन सबके खास करके देशेके समस्या कहबै आ जिलोके समस्या है। देशो तऽ जिले छै ने? जी जी, सबसे बड़का चीज छै कि बेरोजगारी है ने, और खास करके बेरोजगार में भी ज़्यादा युवा लोग बेरोजगार छै, ओकर फाइंड आउट कऽ के ओ केना देशमे जे छै ई हमसब अपना ऊपरके नेतृत्वके कहै छी, जेना मानि चलू कि जे बेरोजगारी समस्या केना सॉल्व होतै ओहिपर हमरा सबके काज कयल जाय। दोसरमे छै कि अहाँके शिक्षा स्वास्थ्य, खास करके शिक्षा स्वास्थ्यमे अगर मानि चलू कि अगर हमसब अगर जोर देबै तऽ भऽ सकैए कि मतलब एहिसँ बहुत बढ़िआँ जे है ने सुधार होतै। कैलाकि शिक्षामे जभिए सुधार होतै तऽ ओहिसँ सब क्षेत्रमे जैसे मौतरीके होइ, देशके होइ, नाम ऊँच होतै। स्वास्थ्य सब आदमीके स्वास्थ्यसँ जुड़ल छै, अगर स्वास्थ्य चीज एहन छै कि हरेक क्षेत्र जे छै स्वास्थ्यमे हरेक गाँव गाँवमे एगो स्वास्थ्य चौकी भऽ के अगर मानि चलू कि स्वास्थ्य चौकी राखिके कोनो भी अगर छोटको से छोटको अगर कोनो किनको भी अगर स्वास्थ्य सम्बन्धी अगर समस्या आ गेलै और उनका अगर ट्रीटमेंट भऽ जाइ छै तऽ काल्हि खुमा ई चीज की छै, ई तऽ देशेके छै ने, देशेके सम्पत्ति है ने, नागरिक देशके सम्पत्ति होइ छै, ताहि लऽ के ई नागरिक ताहि लऽ के जे है ने सबके शिक्षा स्वास्थ्यमे एकदम बढ़िआँ करय पड़लै, इहे हमर सबके मेन सोच है। अच्छा, अहाँके बुझाइ हम कनि बुझऽ चाहब, जेना डेमोक्रेसीमे प्रजातन्त्रमे तऽ सबसँ बड़का खम्भा राजनीतिक दल छै, जतऽ बहुदलीय प्रजातन्त्र छै अपना सबके देशमे। देश, जिला, गाँव या वार्ड चलेतै राजनीतिक दल मिलकऽ। एतऽ खास कऽ महोत्तरीके, ओना सबठामके एहने होतै अवस्था, महोत्तरीमे राजनीतिक दल सब जिला चला रहल छै कि प्रशासन जिला चला रहल छै? प्रशासनसँ ई राजनीतिक दल सब जिला चलबा रहल छै, अहाँके बुझाइ की? खास करके तऽ महोत्तरीमे अभी तऽ देखल जा रहल छै तऽ प्रशासने जिला चला रहल छै, कैलाकि राजनीतिक दल सब उनका सहयोग कऽ रहल छै, है ने? लीडिंग तऽ राजनीतिक दलके करऽके चाही ने? जी जी, अभी सहयोग कऽ रहल छै राजनीतिक दलके, कैलाकि देख रहल छै अपने सबके देखल वाला बात छै कि कहीं न कहीं राजनीतिक दलमे भी कहीं न कहीं त्रुटि छै कि आइ प्रशासनके अहाँ अच्छा अगर प्रशासनमे लीड करैवला साथी सब अबै छै हुनका अपने सब सहयोग नहि करै छै, है ने? ई चीज राजनीतिक दलके भी त्रुटि छै, कैलाकि अपने सबके भरखर अभी देखलियै अपन सबके एस पी साहब आयल छलथिन है ने, प्रकाश मल्ल जी, हमरा लगैए कि सबसे अभी एहि जिलामे जते भी एस पी अलै ओहिमे से एगो सक्षम एस पी साहब प्रकाश मल्ल सर भी छलथिन है ने। लेकिन एहि हम देखलियै कुछ राजनीतिक दल सब हुनका पाछा ही पड़ि गेल रहै, शायद भऽ सकैए कि कहीं कुछ साथी सब होइ छै ने हुनका सबके ओ मतलब जे होइ छै एगो की छै जे पुलिस प्रशासनके दलाली करैवला साथी सबके ओ नहि चलै देलकै, ताहि लऽ के भी हुनका पाछा। लेकिन एक्चुअलमे की छै कि राजनीति केला छै सेवाके लेल छै, अगर सब आदमी राजनीतिक दल मिलके अगर एकजुट अगर होइतै तऽ प्रकाश सरके सेहो हुनका जे है ने ओही हिसाबसँ चलै पड़तै। लेकिन हम देखली कि राजनीतिक दल और प्रकाश सरमे बहुतके फरक देखली हम ओहि है ने। मने ई उदाहरण मात्र। उदाहरण मात्र देखली, हम फरक देखली। ताहि लऽ के एक चलाबे तऽ राजनीतिक दलके ही चाही, लेकिन अभी राजनीतिक दल सब एकजुटता नहि भेला से और कुछ साथी सब राजनीतिक दलमे भी प्रहरी या प्रशासनके दलाली केला से अहाँके ओ तऽ ब्यूरोक्रेट अहाँके मानबे नहि करत, सुनबे नहि करत। जब भी अहाँ अगर दलाली पर मे चलि गेलियै तऽ अहाँके नहि सुनत। ताहि लऽ के हमर सबके सब आदमी एकजुट भऽ के एगो विचार बना के एहि जिलाके चलाबै चाही। मने जिलाके केना लऽ जायके छै ओहि विषय पर तऽ जते राजनीतिक दल छै ओकरा तऽ बैसार जरूरी छै ने। जी एकदम जरूरी छै सबके एक जगह आके कम से कम जे छै ई चीजके अभ्यास अपना सबके जिलामे नहि देख रहल छी हम। जेना केन्द्रमे एगो गठबन्धन बनै छै तऽ ओकर मीटिंग होइ छै नहि, लेकिन ओ गठबन्धन तऽ एगो सत्ता चलाबैके लेल होइ छै। ओहने जिलामे भी तऽ जिला चलाबैके लेल तऽ सब राजनीतिक दलके जे छै कम से कम महीनामे एगो मीटिंग तऽ होनाइ तऽ जरूरी छै ने। कोनो एगो पार्टी लीड करतै, कोनो पार्टी लीड कोनो पार्टी एगो लीड करतै, आ एहि महीनामे ई पार्टी लीड करतै, दोसर महीनामे दोसर पार्टी लीड करतै। ओना कऽ कऽ अगर सब पार्टी अगर बैठक अगर करू आ सब अपन अपन समस्याके ओहिमे जे छै ने जिलाके समस्याके अगर ओहिमे रखो आ उहे प्रस्ताव अगर मानि चलू कि अगर किसी प्रमुख जिला अधिकारीके या हमरा सबके एस पी साहब सबके दुनू मतलब जनपद होए सशस्त्र होए उनका सबके साथमे रहिके अगर अगाडि बढ़ो तऽ हमरा लगैए कि बहुते बढ़िया चलतै जिला। पहिने तऽ राजनीतिक पार्टी ओकरा सबके निर्देशन देते नहि कि एना कऽ के चलू कि ओकरे एतऽ प्राय कहबे केलियै अहाँ कि आब कोनो नेताके अपन कार्यकर्ता या अपन वोटर चोरिए करैत पकड़ा गेल छै तैयो कहतै कि हजुर छोड़ि दियौ, विरोधी नहियो चिकने तब नहि एकरा पकड़ि दियौ, माने ओतबेमे राजनीति घुरिया गेल छै। एहिसँ ऊपर लाबऽके लेल एगो अंतरसंवाद बड़ी आवश्यक छै, खास कऽ महोत्तरीमे हम देख रहल छी। जी अंतरसंवाद नहि भऽ रहल छै, ताहि लऽ के प्रशासन ही अभी चला रहल छै जेना हमरा लागि रहल है। कैलाकि जब ये अहाँ राजनीति केला छै राजनीतिके भावना तऽ बुझे पड़लै ने, है ने, से चीज हम नहि देख रहल छी एहिमे। कैलाकि कहीं भी अपने तऽ मीडिया से जुड़ल लोग छै, अपने प्रेस से जुड़ल लोग छै, कैलाकि अपने कए गो राजनीति अंतरसंवाद अपने गेलियै है ने, एकोटा नहि। हम तऽ कनि प्रयासो केलियै हम व्यक्तिगत रूपसँ कि नहि सब बैसै एकठाम, लेकिन आब सब माने व्यक्तिगत व्यक्तिगत रूपमे कहतै कि नहि जरूरी छै, लेकिन फेर पहल ककरो नहि भऽ रहल छै। दोसरमे की देखलियै महोत्तरीके विषयमे शायद आप सक्षम होतै कि कैलाकि प्रशासन जे छै अहाँके ओहो अंतरसंवादमे नहि जा रहल छै, ओहो चीज अपने नहि देखले होबै है ने। कैलाकि हुनकरो काम छै कि कमसँ कम राजनीतिक दलके प्रमुख प्रमुख व्यक्ति सबके, प्रमुख व्यक्ति मतलब जे पार्टी अध्यक्ष होइ छै उहे प्रमुख व्यक्ति होइ छै है ने, जिलाके हुनका साथमे राखिके जे की छै है ने हुनका सबसे अगर अपन अपन हुनका सबके अनुभव या हुनका सबके धारणा अगर लेतै तऽ ओहूसँ भी बढ़िआँ भऽ सकै छलैए। तऽ दुनू तरफ नहि भऽ रहल छै, एक तरफ गलती नहि छै, दुनू तरफ गलती छै। एतऽ तऽ फेर हम कहब कि जे ब्यूरोक्रेट छै ओ तऽ नौकरी कऽ रहल छै, केकर तऽ एहि जनताके, जे जनता कोनो ने कोनो नेताके मानि लिअ अपन अगुआ मानै छै। तऽ बेसी हमरा हमरा बुझाइमे ई बेसी काज छलैए नेताके। आब सब तऽ प्रकाशे मल नहि भऽ जेतै जे असगरे गाँव गाँवमे जाकऽ अल्पसंख्यक सङ्ग ओ एकटा प्रयास तऽ केलकै बहुत नहि, ओहनो प्रयास अखन तक ककरोसँ नहि देखल गेलै। आब हमसब अथी करी कि अहाँ अहीं सबमे नेकपा एमालेमे युवा नेतृत्व एलैए, अहाँ स्वयं छियै, मानि लियौ ने कहली ने कि डेमोक्रेसीमे एक आदमी चुनाइ छै मात्रे, अहाँ स्वयं नेतृत्वमे छियै, ओकरा नेतृत्वे कहबै। आब एकर सम्भावना हमसब कते मानी? एकदम आब एकदम नेकपा एमाले के खास करके कभी नहीं तो अब जे युवा नेतृत्व अलैए सब होनहार सब अलैए, सब लीडरशिपमे के ही किछु ने सब अपन अपन पृष्ठभूमिसँ लीडरशिप भऽ के अलैए, लीडरशिपमे अलैए, ताहि लऽ के सब हमरा जेना लागि रहल है आब ई चीज सब अगाडि बढ़तै। आब हमरो सबसँ सलाह सुझाव अगर लेथिन तऽ हमहूँ सब एहि चीजके अगाडि बढ़ेबै कि नहि आब सबके लऽ के चलैके छै, मात्रे अपन पार्टी मात्रे नहि, सब पार्टी सबसँ जे छै सब पार्टी सबके विचार लऽ के प्रशासनके विचार लऽ के सबके के छै ने अगर ओ विचार लेथिन तऽ हुनका के छै ने अपन अनुभव या साथी सबके बात हुनका सब लग पहुँचाके सब आदमीके समेटके लऽ के चलऽ पड़लै। आब आब होतै आब के छै ने महोत्तरी आब खास करके देखबै अहाँके जे अभी नेकपा एमाले जे एगो सबके जे एगो कहबै ने एगो मतलब युवा नेतृत्वके बारेमे जे एगो सोच देलकै हमरा लगैए कि आब इहे नेतृत्व जे सोच जे छै हमरा लगैए कि आब हरेक पार्टीमे लागू होतै जेना हमरा विश्वास। कैलाकि हमरा एहि बीचमे जते साथी सब हम भेटलियै तऽ हुनका सबके एके गो सोच रहलै, और चाहे ओ नेपाली कांग्रेसके नेवी संघके साथी होय, तरुण दलके साथी होय, चाहे अहाँके की छै माओवादीके अहाँके क्रांति अनुरा सुबीके क्रांतिकारीके साथी होय, वाईसीएल के साथी होय, चाहे अहाँके ई लोसपा जसपाके युवा नेतृत्व सब जे छै हुनका सबमे एगो देखली कि नहि नेकपा एमाले तऽ एगो युवाके नेतृत्व देलकै तऽ आब इहे हमहूँ सब जे है ने आब सब हमरो सबके पार्टीमे एहने कऽ के अगाडि बढ़बै से सबके एगो धारणा आबि रहल छै। और हमरा लगैए कि इहे सब आदमीके धारणा भी बनतै, सब पार्टीके धारणा भी बनतै। अगर एहन धारणा अतै तऽ हमरा लागि रहल है कि फेनु जे ई बीचके जे एगो जे अहाँके खालीपन छलैए अपने खास करके देखले होबै 2054 सालमे अहाँके युवे सब रहै राजनीतिमे, तेजनारायण यादव भी ओहि समयके युवे रहे राजनीतिमे, रामदयाल मंडल भी युवे रहे राजनीतिमे ओहि समय 2054 में, नहीं सुरेश सिंह भी युवे रहे राजनीतिमे। ओहने कऽ के अन्य पार्टी सब में माओवादी तऽ ओहि समयमे खासे अथीमे नहीं रहे, अहाँके नेपाली कांग्रेसमे बजरंग दाई सब युवे रहे राजनीतिमे ओहि समयमे, नागेश्वर दाई सब युवे रहे राजनीतिमे ओहि समयमे। 54 सालमे अभी हमरा सबके पार्टीमे छथिन राम आधार कापर जी, ओहि समयमे नेपाली कांग्रेसमे रहथिन, ओहो ओहि समयके युवे रहथिन है ने। तऽ अहाँके 54 सालवला फेनु अहाँके 80मे आके फेनु वही चीज ताजा होतै जेना हमरा विश्वास है। चलू ओना ई देश छै, एहि देशमे शेर बहादुर देउबाके सेहो युवे कहल जाइ छै। आब हुनका लेरो खसित रहै छनि, चलू नहि सकै छथिन, तऽ ओहि मानसिकतासँ कनि ऊपर माने वास्तविक रूपमे आबऽ पड़तै। ओहि झूठेके आडम्बरमे आब हमरा पार्टीके नेता है तऽ आब एकरा बढ़िएँ कहल जाय, खराब हो छै तऽ ओहिसँ कनि युवा सब आब उठतै कि जी एकदम एकदम उठतै। आब आब की आब देखबी अपनेके एगो नारा ही अतै हमरा जेना लागि रहल हरेक पार्टीमे कि युवाके साथ अनुभवी नेतृत्व, ई एगो हरेक पार्टीमे आब एगो नारा आब ई हमरा लगैए कि आब गूंजैके शुरू भऽ गेल छै, आब ई नारा लगतै आब आवश्यक छै, आवश्यकता छै युवाके साथमे अनुभवी नेतृत्व चाही। हुनकर अनुभव जे छै से युवाके साथमे अगर जुड़ि जेतै तऽ हमरा लगैए कि दुनू मिलाके बादमे हमरा लगैए कि आब एकदम बहुत बढ़िआँसँ पार्टी भी बनतै आ समाजके भी सेवा होतै। ओना हमसब फेर फेर बैसब। आब एकटा जेना कोनो राजनीति केनिहारके अभीष्ट तऽ होइ छै, आब अहाँ नेतृत्वमे एलियै, हम फेर ई कहब जे जितला होबे खाली नेतृत्व नहि होइ छै, आब अहाँ नेतृत्वमे एलियै, अहाँके आबके राजनीतिक यात्रा या अहाँके आकांक्षा, आब तऽ चुनावो एतै, बहुत चुनाव सब एतै, तऽ ओहिमे अहाँके कोन रूपमे हमसब देखबै? हमसब नेकपा एमाले के एगो सिपाही छियै। नेकपा एमाले हमरा सबके जहाँ जहाँ खटबै छै ओही हमसब खटै छियै। अपने देखले होबै कि अगर एहि देशमे जे की छै भूकम्प आयल रहै, अपने सब बहुत मतलब एगो बहुत बड़का कहै छै ने क्षति भेलै, ओहि समयमे नेकपा एमाले हमरा दोलखामे खटेले रहथिन, तऽ हमसब दोलखामे भी जाके बहुत घर सब बनेलियै है ने, और जनताके सेवा केलियै। कैलाकि हमसब नेकपा एमाले के सिपाही छी, ताहि लऽ कऽ हमसब करै छी। फेनु 12 जिलामे अहाँके फेटा भलबड़ी कहै छै फेटा सबमे अहाँके ई जे आयल रहै चक्रवात जे आयल रहै, ओहि समयमे भी पार्टीके निर्देशन भेलै कि युवा सबके ओहिमे जाय चाही। फिर ओहूमे जाके हमसब 15 दिन 20 दिन लगभग लगभग पूरे जाके खटलियै। फेनु ओहिजम अहाँके एकदम सबके सेवा कऽ के हमसब ओहिजमसँ निकललियै। ताहिमे फेनु ओहने अहाँके किछु एहने राजनीतिमे हमसब छियै, सक्रिय राजनीतिमे छियै, महोत्तरीके भी राजनीतिमे छियै, केन्द्रके भी राजनीतिमे छियै। ताहि लऽ के महोत्तरीके राजनीतिमे अगर मानि चलू कि हमरा अगर पार्टी काल्हिखुमा कहथिन, पार्टीके साथी सब सब आदमी कहथिन है ने जे कि छै अगाडि कोनो होइ छै, अगर मानि चलू कि अहाँ चुनावी प्रतिस्पर्धामे जाउ, सब आदमीके सलाह होतै तऽ ओहूमे हमसब जेबै। कैलाकि हमर सबके सबसँ बड़का छै साथी सबके सलाह सुझाव। अगर सलाह सुझाव आओर पार्टीके निर्देशन, पार्टी जेना निर्देशन करतै ओही अनुसारसँ हमसब अगाडि बढ़बै, है ने। बाद बाकी आओर की छै, जनताके सेवामे तऽ पूर्ण रूपसँ एकदम लगबै, कैलाकि जनता ही सबसँ बड़का चीज। अगर हम राजनीतिमे छी, अगर सेवामे जनताके सेवा नहि करबै तऽ फेर राजनीति केला कोनो काम नहि छै। ताहि लऽ के पार्टी जेना चाहतै, पार्टी अगर चाहतै कि चुनावी प्रतिस्पर्धामे जाइके, चुनावी प्रतिस्पर्धामे हमसब जबै। अगर साथी सबके भी इहे जोश जागर रहतै कि नहि चाही, तऽ ओही अनुसार से कि शिवचंद्र के अब जेना मान चलू कि छै, अब आएवाला मिशन 84 हमरा सबके स्थानीय तहके चुनाव छै, प्रदेश और संघके चुनाव छै, तऽ ओहिमे हमरा सबके मिशन 84 हमरा सबके सफल पारैके छै। तऽ ओहिमे हम कहाँ हमरा साथी हमरा के जे पार्टी हमरा खटेथिन ओहिमे हमसब कभी एहि लागि कि हमरा सबके राष्ट्रीय अध्यक्षके जे मिशन है मिशन 84 ओहिमे पूरा करैके छै। ताहि लऽ के हमर व्यक्तिगत स्वार्थ ओहिमे कुछो नहि रहतै कि मतलब जे काल्हिखुमा के दिनमे जे हमरा पार्टी एहिमे नहि देलक या ओहिमे देत, से वाला बात नहि। मिशन 84 सफल करैके लेल कहाँ हमरा पार्टी खटेथिन, एगो पार्टीके सिपाहीके नातासँ हम ओहिमे फिट रहबै। अच्छा, एगो बड़का आरोप लागि रहल छै, अहूँ कनि ओहि बातके छुइ लिअ कि मधेश आन्दोलनके सन्दर्भमे नेकपा एमाले के खास कऽ कऽ बहुत लोक ई कहै छै कि मधेश विरोधी छै, अहाँ एकरा कोन रूपसँ डिफेंड करबै? नहि, ओ नेकपा एमाले मधेश विरोधी कहियो नहि छलै, कैलाकि अपने देख अभी देख रहल छियै। अगर मधेश नेकपा एमाले मधेश विरोधी रहितै तऽ नेकपा आइ मानि चलू कि सङ्घमे सबसँ ज्यादा नेकपा एमालेके सांसद जीतके गेल छै एहि प्रदेशसँ। अहाँ प्रदेशमे नेकपा एमालेके सबसँ ज्यादा सांसद जीतल छै। आइ प्रदेशमे एक नम्बर पार्टी भी कहबै तऽ नेकपा एमाले है, है ने। तऽ ताहि लऽ के हाँ, कुछ हमर सबके पार्टी अध्यक्षके बातके लऽ के कुछ साथी सब चाहलक कि हम भजा ली मधेश आन्दोलनमे, तऽ ओ भजलकै। ओना अहाँके एगो चीज हम अहाँके आओरो अवगत कराबय चाहै छी, जेना कुछ साथी एहिमे मधेश आन्दोलनमे एगो चर्चा रहै कि हमर सबके राष्ट्रीय अध्यक्ष कहले रहै कि 2-4 गो आप झड़ि जेतै तऽ की फरक पड़तै, एहिके लेल लोकसब ओहिके जोड़ि देलकै, एहिजमके शहीदके सबके हिसाबसँ जोड़ि देलकै, एहिजमके मधेसी जनताके जे बलिदान से जे आइ मानि चलू कि मधेश एगो बनलै, है ने, मधेशके बात अलै, ओहिसँ जोड़ि देलकै, ओहन वाला बात भी नहि रहै। ओहि समयमे माओवादी नए नए मतलब एगो भूमिगत से अहाँके के छै सार्वजनिक रूपमे, है ने, एगो मूल राजनीति धारमे आयल रहै। मधेश आन्दोलन एकदम के छै मधेशके बात सब उठे लगलै, मधेश आन्दोलनके एगो पक्ष मधेश आन्दोलनके लीड कलकै। ओहि समयमे कुछ पार्टी सबमे भी तऽ होइ छै ने, अहाँके सबसँ बड़का चीज होइ छै एगो पद लोपता। पार्टी सबमे होइ, हरेक पार्टीमे होइ छै पद लोपता वाला बात होइ छै। पार्टी सबमे भी की होइ छै कि कते कते साथी सब अंतर मतलब अंदर अंदर जे छै पार्टीके काम कम और अपन केना अपन राजनीति भविष्यके चिंता ओकर सबके ज़्यादा रहल। तऽ ओहने चिंतामे कुछ साथी सब जे छै माओवादीमे प्रवेश कलकै। अपने देखले होबै जेना रामचंद्र झा जी, महेंद्र राय यादव अहाँके किछु एगो पार्टिए अपन खोलि लेलकै। ओहने कऽ के उर्मिला आर्याल, ओहने कऽ के अपन मध्य प्रदेश के बात कहै छी, है ने, ओहने कऽ के बहुत 2-4 गो साथी सब अहाँके पार्टी छोड़ि के गेलै, जे मधेश के ही जे ओसब लीडरशिप रहै नेकपा एमाले के, ओसब गेलै। तऽ ओही विषय पर जे है ने अहाँके हमर सबके पार्टीके अध्यक्ष कहले रहथिन कि 2-4 गो आप झड़ि जेतै तऽ की फरक पड़तै, मतलब यानी कि एते बड़का समुद्रवला पार्टीमे से 2-4 आदमी अगर मानि चलू कि अगर जे माने कहने रहथिन अपना पार्टी के संदर्भ में, लेकिन वही चीज के ई सब मतलब मधेश आंदोलन में भजा लेलकै कि नहीं, ई तो शहीद के विषय में बात उठा देलखिन, मधेश के में जे साथी सब बलिदान देलकै वही सबके विषय में बात उठा, ओहन नहीं रहे। आइ अपने देखित होबै आइ मधेश में केपी ओली के क्रेज कते छै, सब आदमी कहै छै कि आइ मानि चलू कि कहै छै ने हमर सबके शान केपी ओली है से वाला बात। एगो गीतो अभी अपने के छै देखले होबै, है ने, मधेश के शान बा केपी ओली हमर सबके जान बा से वाला बात। ताहि लऽ के एमाले मधेश विरोधी नहि छै से अहाँके बुझाइ छै जी। और केपी ओली तऽ मधेश के एते नजदीक से हमरा लगैए कि हुनकर कार्यकाल में भी अपने देखले होबै कि जे प्रधानमंत्री रहथिन 3.5 वर्ष केपी शर्मा ओली, ओ 3.5 वर्ष में हमरा लगैए कि जते मधेश में अगर ओ बजट देलखिन, जते मधेश के साथी सबके ओ नेतृत्व तहमे या मंत्री में ओ अनलखिन, हमरा नहीं लागि रहल है कि ओहन मधेश में कहियो उलटफेर भेल रहे। मधेश के साथी सब ओते अगाडि बढ़ल रहथिन। मधेश आंदोलन के मुद्दा के लऽ के भी केपी ओली अहाँके की छै की छै संसदमे एगो छुट्टे एगो जे छै एगो विधेयके अनले रहथिन कि नहि मधेश ई आन्दोलन छलियै मधेशके ताहि लऽ के ई मुद्दा सबके जे है ने सबके मतलब अथी कयल जाय है ने, एकरा एगो झूठा मुद्दा सब फिरता झूठा मुद्दा सबके फिरता कयल जाय है ने, जे जेलमे छै उनको सबके रिहा कयल जाय अनलक। लेकिन उहे पार्टी सबसे जे आइ गठबंधन में जे छै वही गठबंधन में मधेसी दल भी छै, उहे साथी सब जे छै ओहि समय रोक लगल कि अपने तो बुझले है अहाँके राष्ट्रपति से प्रमाणीकरण करबाके भी ओ चीजके कऽ लेले रहथिन है ने। ताहि लऽ के मोहन ठाकुर जी के पार्टी भी 10 गो मंत्री सहित सरकार में रहे, अपने देखले होबै अहाँके राजेंद्र महतो ओली जी के संगे, जी ओली जी के संगे राजेंद्र महतो जी प्रधानमंत्री रहथिन, अहाँके लगभग लगभग अहाँके चंदा चौधरी लगायतके अहाँके अनिल झा सेहो रहथिन, राजकिशोर यादव सेहो रहथिन, अहाँके लगभग हमरा लगैए कि सब साथी सरकारमे रहथिन। और दोसरमे मधेश आन्दोलनके जे एगो जो अगुआ लीडरशिप अहाँके हृदय त्रिपाठी ओ तऽ अहाँके 74 में नेकपा एमाले के चुनाव चिन्ह लऽ के चुनाव लड़लथिन और अहाँके संघीय प्रसाद मंत्री संघीय मामला मंत्री भी रहथिन बहुत दिन तक है ने। तऽ कहाँ केपी ओली आ कहाँ नेकपा एमाले मधेश विरोधी छै, अहाँके सबके समितिएके लऽ के चललै। आइ मधेशमे अपने देख लेबै कि जते विकास केपी ओलीके सामने अगाडि भेल रहै उनका रहैतमे ओते विकास अभी छै। अभी तऽ परमादेश जारी भेलै, परमादेश प्रधानमंत्री भेलै, फेनु अभी की छै माओवादी अभी चला रहल छथिन, प्रचण्ड जी चला रहल छथिन, कहाँ छै आर्थिक तंगीमे सब छै है ने। लेकिन ओहि समय भी तऽ कहाँ ओहि समयमे आर्थिक तंगी रहलै तऽ है ने, कोरोना काल भी रहे, कहाँ आर्थिक तंगी के ओली लाबे देलकै। एकदम बहुत बढ़िया से की छै मधेश मात्र नहि पूरे देशके एकदम सातू प्रदेशके जे एगो अपना सबके संहिता छै सभे संहिताके लऽ के चलल रहथिन, कहीं कोनो प्रकारके दिक्कत नहि रहै। हमर आशा छै कि फेर 2084 में फेनु केपी ओली अयथिन और फेनु ई देश जे है अहाँके उहे अनुसार से है ने औरो डेवलपमेंट औरो मतलब हमरा लगैए केपी ओली करथिन, कैलाकि हुनकर सोच जे छै हुनकर अपन व्यक्तिगत कोनो भी चाहना नहि छै, देश बनाबैके चाहना छै है ने। अपने सब तऽ देखले होबै कि केपी ओली के अपन एगो जे घरो छलियै ओहो देशके समर्पित कऽ देले छथिन है ने। ताहि लऽ के हुनकर अपनो कोनो कोनो चाहना नहि छै, हुनकर एकेगो चाहना छै नेकपा एमाले देशमे बलियो होइ और ई देशके जनता जे छै एकदम सुखी नेपाली समृद्ध नेपाल बने, उहे हुनकर चाहना छै आ ओहीमे ओ लागल छथिन। चलू कार्यक्रमके अन्तिममे हमसब चलि आयल छी एहि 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 आजुके बसाइके लेल फेर बैसब हमसब। जेना अखनके सन्दर्भमे कोनो बात जे अहाँके मोनमे होइ कि ई बात सेहो आबऽके चाहै छलैए से कोनो बात ओहन होइ तऽ अहाँ राखि सकै छी। लगभग सब बात अपने की छै सब बात अपने जे छै मीडिया सामनेमे है ने हम राखि देलियै अपनेके माध्यमसँ है ने। और दोसरमे हम इहे कहबै कि हमर सबके अब जिला अधिवेशन से नया नेतृत्व जे आयल छथिन ओ एकदम बढ़िआँसँ पार्टीके अगाडि बढ़ेथिन, हमर सबके साथ सहयोग रहतै। और प्लस हमर सबके महोत्तरीके जनता देशके जनता सबके जहाँ भी शिवचंद्र के आवश्यकता पड़तै ओहि खोजथिन, हम ओहि एकदम 24 घंटा के छै ने महीना भरि 365 दिन अहाँके सम्पर्क केना करथिन? एकदम हम अही जम छी महोत्तरीमे छी है ने, हमर घर अहाँके जलेश्वर 8 नंबर वार्ड रमौलमे छै, एकदम हमरासँ सम्पर्क भऽ सकैए है ने। और लगभग लगभग हमरा लगैए कि आब अहूँके माध्यमसँ और लगभग लगभग एहि जे महोत्तरीमे हमर उपस्थिति छै ओहि अनुसारसँ सबसँ लगभग लगभग हम सबके मनमे भी छी है ने, सब मनमे रखथिन और कोनो भी समस्यामे हमरा खोजथिन तऽ हम तैयार रहबै। चलू हमरा सबके समय देलियै, बहुत बहुत धन्यवाद। जी धन्यवाद, हमरो ई अपन विचार राखैके लेल अपने है ने हमरा ई समय देलियै ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। और अंतमे आइ राष्ट्र आइ जे प्रजातंत्र दिवस छै हमरा सबके ताहि लऽ के राष्ट्रीय प्रजातंत्र दिवसके दिन हमर सबके जकरा कारणसँ आइ हमसब राष्ट्रीय प्रजातंत्र अलै देशमे ओ सभे ज्ञात अज्ञात सभे शहीदके प्रति हम एकदम हार्दिक श्रद्धा सुमन अर्पित करैत राष्ट्रीय प्रजातंत्र दिवसके सम्पूर्ण नेपाली दाजुभाइ दिदीबहिनी और किछु देश विदेशमे रहैवाला सब साथी सबके राष्ट्रीय प्रजातंत्र दिवसके हार्दिक शुभकामना सेहो व्यक्त करै छी। धन्यवाद। दर्शक महानुभाव, सुनलहुँ शिवचंद्र सिंह श्रमजीवीके निश्चित रूपसँ राजनीतिमे जखने युवा हस्तक्षेप बढ़तै, अपना टोल नगर जिलाके लेल सब राजनीतिक दल जाधरि एकजुट नहि होतै ताधरि नहि प्रजातंत्र मजबूत हेतै आ नहि देश या समाजके उन्नति हेतै। बेस, तऽ हमरा सबके एखन धरि देख लेली ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। जँ यूट्यूब चैनल अपने सब्सक्राइब नहि केने छियै तऽ सब्सक्राइब कऽ देल जाय, लाइक कऽ देल जाय, शेयर कऽ देल जाय। प्राविधिक रूपमे सहयोग कयनिहार भाइ विष्णुके सङ्गे हम मनोज झा मुक्ति सेहो विदा होइ छी। धन्यवाद, नमस्कार।